सौतीन के तऽ मारि के हम सुता देतियै या ओकरा देह में खून है आ हमरा देह में पानी जमल है। सन सन करै छलै, तू तऽ बीच में बंठा चलि गेलै, नहि तऽ ओकरा टांग पर टांग धऽ कऽ चीर देतियै सीधे। केना हमरा खेत के आड़ि के तहस नहस कऽ कऽ धऽ देलक गऽ? के? कुछ के धऽ देलकी यऽ? तोरे बाप के धऽ देलकै या? विकास- खाइ छै आ घर से जे बाहर रहै छै भरि भरि दिना, उएह सब होइ है। टाटी वाला न तू तऽ और ने कोनो निपने जोकने छै ने पोछने जोकर। कथी भेलो? कैला एते पिताइ छै? रे कैले पितेबै, माथा हमर सने के गेल है। कैला? गाम वाली हमरा खेत दे के ट्रैक्टर ल गेलै आ ट्रैक्टर के फार से सब आर के ओदार नहीं तो ओदार नहीं ल के चलि गेलै ग। हाँ। उहे लग गेलै कहै ले तऽ लारा केल के खूम के हमरा सब। गे माय छोड़ न, खेती के सीजन आब लइए गेल तऽ की भऽ गेलै, हम सरिया देबो नहि। अच्छा तू सरिया देबही? रे टाटी वाला मरकी वाला खाय छै आ हगला गुप तऽ छोड़ देबे ने करै छै आ ई कहाँ दुनू सरिया देतै या। आ ओकरा कहै छियै हम ओकरा से लड़ै लए जाइ छियै तऽ तोरा के छाती फाटे हो रे। बुढ़िया बातो नहीं बुझी, केना के समझी कि कल के दिन में तोर समझी होए वाला हो। गे गे माय कहै छियौ मतलब झगड़ा कर, जे गलती करी तेकरा फाड़ दे सार के, लेकिन ओहि गाम वाली के कुछो नहीं कही, उ बड़ निक आदमी है। कैला गाम वाली तोर मौसी हो से? आय? बढ़िया आदमी हमर मौसी कैला रहत। अरे छोरा उ गाम वाली तोरा कोन एंगल से बढ़िया लागे है? आय? सब एंगल से। हम ओहि दिन ओकरा घर ला अथी चलि गेली आ टाट टूटि गेली तऽ कते नीक से कहे छोड़ि दियौ बौआ हम अपने सरिया लेब। रे टाटी वाला ओतबी बात कर तऽ तू फूल के महत भऽ गेल छी। तऽ? उ हमरा से एन्ना केना एन्ना। तऽ तूहू एन्ना कयने छी ने एन्ना। हम आगा भऽ के केने छियै? उहे हमरा से दुश्मनी मोल लेना है, हमरा देखते माँ ओकरा देख रुइया से खार भऽ जाय है। हाँ बार तू बाजले हम बुझे नहीं छी कोनो से, सब गलती तोरे में होतौ तिल बिखनी कहाँ के। ए, बिना हमरे सेती में के गलती जाइए है। झगड़ा करा। बिना सेती के जाय छै हम झगड़ा करे रे। कथी कते निक औरत है। बड़ी निक औरत है के हो? सास हो। अपने हाँ। सास होता। तो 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 कथी कथी कहले चाची वाला? के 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 कथी कहले? कथी कहले? अब लाग गेलियै रियल में। रियल में तोरा लाग जेतो खून का देबो टाटी वाला है। लोग का झगड़ा है तो करा जाय छै धिया पुता लड़े के लागे, हमर धिया पुता अपने खूब पातर है। हाँ, आज अपना बड़ निक ने जा, छै। घर जा। एहने कर झगड़ा एक दिन बैंक के गलफर लेखा फुला के मारतू त बुझिए। की जान गेलिए ओकर की खा के हम जन्मेलिए से न चाहे कोरफुटा त हमरे एको गो बाते नहीं सुने। टाटी वाला कपड़ा लत्ता तू अपने खींच, हम नहीं खींचबा से तोर कपड़ा लत्ता। ठीक नहीं होते मांग जरौनी के पूरा खानदान के लखवा धो लेते, केना हमरा में डाँड़ तोड़ देलक। हाँ, कही ना गे दैया गे दैया। गई गई या त या त। हाँ काकी। ये त या सुर सुराइले भगे छै गे दैया गे गे छौरा छै कि मर्दबा छै इहे चाले छौरी के गई टोपी लगेने छै। आँय गे काकी हमरा छोड़ न, अपन बेटी के पहले संभाल न, पढ़ जाहु कि कथी कर जाहु के। गई दैया गई एकर जबाना मर्दबा जी का चलो है गई कथी कर जाय हमर बेटी के? आँय पढ़ नहीं जाय है त कथी कर जाय है कह तू हमरा। कथी कर सकिन त नमर नजर के सामने में देखी न बेटी गेलो घरे पढ़ के। दैया गई गेले त नु आ तू पढ़ के चलि गेली? हाँ गे हम अइली गा पढ़ के, तोरा जोरे ते बकवास करे के नहीं, हम जाइ छी घरे। गे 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 कतऽ गेलै से हो त कह कतऽ गेलै? अहाँ आ बौक छै कि बकरेल छै कह न कतऽ गेलै हमर बेटी? हम कला कहियो गे? तोरा नहीं मालूम हौ? नहीं मालूम हौ तोरा? कला के तो मालूम है त कतौ कैला तोरा? बड़ी ऐठल छै इहे संस्कार देने हो बाप माता। आँय मालूम रहतै त कोन हम त खोज जाइ छी। आइ हमर बेटी एक सुन त ककरो नहीं बजिहे गई फसलो है केकरो जेले। हमरा की था से फसल कि नहीं फसल हो हमरा नहीं था, हम जाइ छी अपन घर। गए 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 मर्दानमी गए सुन ना गए इहे गए गे दैया वास्तव में छौरी कतऽ गेलै? हमरा ला सत्य सावित्री बनैत रहै याब दही आइ एकरा नहीं पहिना से दगलियै तऽ हमरा नाम नहीं गाम वाली हई। ए चमेली चमेली ए रुकू ना। अहाँ के बीच चटकै छै ना, हमरा पीछा नहीं करना, लोग देखते त हमरा बारे में कथी सोचते गांव के लोग सब। कोई कथू सोचो त कथी भऽ जेतै से कहू त। आय अपना दुनू कोई प्यार करै छी ने? हम अहाँ से प्यार नहीं करै छी, बल्कि अहाँ हमरा से प्यार करै छी, बुझलियै नै? एना नहीं बोलू ना चमेली, अहाँसँ हम जानसँ ज्यादा प्यार करै छी, एना नहि करू। यौ, हम अहाँ से प्यार नहीं करै छी, बुझलियै ने? आ प्यार एके दिखन से न होय, प्यार दुनू दिखन से होय। आ हम अहाँ से नहीं प्यार नहीं करै छी, बुझलियै ने? हे चमेली, हम अहाँके गोर लागि के कहै छी, अहाँ बिना ने ई दुनियामे हम नहि जिय सकबै। बात बुझू ने, जब अहीं नहि रहबै तऽ ई दुनियामे हम जी के कथी करबै? हे भगवान, ई तऽ हम माथा खा गेलै। हम कहै छी ने 20 चोटी अहाँ से प्यार नहीं करै छी, हम दोसर कोई से प्यार करै छियै, तऽ हम बात केना ने बुझै छी हमर? अहाँ दोसर कोई से प्यार करै छियै? अहाँ केकरा से प्यार करै छियै, ओकर नाम कहू हमरा। ए, अहाँ अर्जुन से प्यार करै छी ने? नहि कोनो बात, अहाँके लागी ने हम अर्जुनोके कुछ भी करि सकै छियै। अहाँ सिर्फ हमर छियै, बुझलियै? दोसर केकरो नहि। एक रत्ती के छियै ने अहाँ, ओकरा कथी कऽ लेबै अहाँ? ओ तऽ धमकी नहि दियौ, बुझलियै ने? अहाँ धमकी से डेराहू वाला नहि उ इंसान। नहि कोनो बात, अहाँके आगा आगा पता चलत उ बात। जँ हमर वादा है, बुझली, पोटिया के वादा है, पोटिया जे कही ने उ कहिरे के छोड़िए, हम तऽ जेबे करबै। कि हम खेलवा पड़ जा कोरही बा सबसे ने। कथी करू नहि करू, हमरा तऽ कुछो नहि समझमे अबैया। केना के हम मायके समझैए कि ओकरा सबके झगड़ा नहि कर, नहि कर। कुछो कहि जे देतै तऽ बेकारमे ओहो बिता जेतै। हमर गर्लफ्रेंड जेहो खर्चा पानी दैए सेहो नहि निकलतै। कथी करू, कथी करू? दिमाग लगा अर्जुन, दिमाग लगा। हाँ, आ गया आइडिया। साथम फेर इहे कर दिया। आंटी गाम वाली, आंटी, आंटी गाम वाली। ओए, के बजबैया घंटी? के ह सा रे? आता आता, ये आता आइ रे मातार मार कऽ के लेबो हमरा, आ तू लगा हमरा मारऽ लागी। नहीं आंटी, अहाँ गलत फहमी में छी। हम अलियै अहाँ से बात करे के लागे। हम अपना मतार लेखा नहीं छी, हमर मतार तऽ रावण के बहिन सुपनेखा। हबे करो सुपनेखा की आइ दुश्मन के बेटा छे तऽ दुश्मने नहीं होबे? आइ हमरा लागी तू कहिया नीक सोचबे? यहाँ बजै छे। हम बड़ नीक सोच के आदमी छी आंटी, आ हमरा दुश्मन नहीं मानू अहाँ। आब कथी कहै छियै नि, आउ न। कथी? आब हमर मतार ओहन भऽ गेलै तऽ हमहूँ ओहन भऽ जाउ, से कहू तऽ। कथी कोई गदैया ई अपने से ई बिछबै है? कहलियै, हम हाथ जोड़ि के माफी मांगै छी हम अपना मतार के तरफ से। उ झगड़ा लड़ाई नहीं करू। हमर मतार है कनी अथी के करिए खे गिर पड़ले ने बच्चे में, कोरे में रहे तऽ कहाँ दुन सीढ़ी पर से गिर गेलै तऽ करेक भऽ गेलै कनिका, एते चेन्हा लागि गेल रहै दिमाग में, अभी तो है। गे दैया गे, देखी गई वही कोख से निकलल ई पूत कते नीक छै, आ उ धोछिया ही केहन है। देख बौआ, तू बैठ बैठ, तू बढ़िया आदमी छै, बैठ। रुक ना, उल्टा भर से नहीं, बैठ ना। गे दैया गे, बैठ बैठ बैठ। सुन, कथी कहै छै तोहर माता आर? साँचो में करे खाओ पागल हो धोछिया ही के? हाँ पप्पा कसम है, एते पछाड़ी से चिरकान लागल। ताहि दुआरे हमरा जरा लड़ैत रही। हमरा एते नीक आदमी से केना के तोहर माय झगड़लक बा, मारलक? मातार मत सुन है, नहीं सुनी, नहीं बूझी सूझी तऽ हम कहै छी ने, हम माफी मांगै छी। हैं? हमरा तऽ बुझाइत रहे कथी? कथी? जे एना कर ना, मुसमरा दवाई ला कऽ धोछिया है के मारि दे। मन करी है, मने करी, सार बेटी के मन करी है, कथी कहू आब। लेकिन मतार है, माया लागि जाइत रहे कभी तो काल। तू हमरा लायक आदमी छै, तू हमरा पार्टी में रह वाला आदमी छै। गाय छोरी गाय आई के सुन तो गाय, ओ मर्दान आमी, ओ मर्दानी पढ़ि कऽ कखनो कहाँ अयलै। हम जे जाइ छली पी के दैया गे, कथी कही, एकर मुँह तोड़ जे हमरा मोर लगो। ओहि के जाइ छली हम पीछ लाबऽ डॉक्टर लग, ओकरा देखलियै पढ़ि कऽ अबैत। तू कतऽ छलै एते कान से? माय गे, ओला साइकिल नहि छलै। हम कनी साइकिल हाँकऽ लगलहुँ फील्ड पर। कनी साइकिल हाँकऽ लगली? अहीं अहाँके छल साइकिल? हाँ, ओहि फील्ड पर हम ही हाँकै। साइकिल हाँकै छलै? हाँ, हम देखलियै तऽ। अच्छा। अकल के मारल हुकै? बैठ ना। गे दैया के, कथी कहियौ, एकर माता मारलक हमरा, घुमा घुमा कऽ दौगा दौगा कऽ मारलक। हे, हम अहाँके कह दै छी, बुझले ने, हम मतार पर जे हाथ उठा ने तऽ हम मतार के घर में जाकर चुटकी पकड़। गे छौरी, ओकरा कैला नोचै छी तऽ? आँय, ई तऽ बड़ नीक आदमी है गाय है। उ धोछिया है, एकर माता आय कुलक छनी धोछिया है, उ हमरा मारलक। नहीं जीतली कहीं को निकालती भरठा सीधा ए। फाड़ देते। हम बेसी तऽ नहीं, लेकिन एक दू कुभा हमहूँ देलियै यऽ। भने दे लिया एक दू कुभा केला जीती 20-25 कुभी। नहीं जीतलियै। ए से बात है। मोटाइल से सेट जीते छोड़ाई छै तू मार झगड़ा मिया। गैया कर्म तार पारा खैने है, पारा जी का देह है, ओकरा जे हम लड़ब सकब हम ने खाइ छै। या हमरा तू बनबीटा ले हम आ तब हम 100 दिन के कुदै कुदै कर चाटी पर मारबै। बॉन बीटा नहीं माउंटेन ड्यू। हाँ। डर के आगे जीत है। हाँ ठीक है। अथी ये यौ जाओ ने कनी गरम तेल पका देबै आ माई के कनी ससारि देबै, चोट होती लागल। ठीक है। माय ओ ओ ओ अहाँके बेटी माई कहे तऽ हमरो कहा जाइए की। ए से वाला बात। आंटी जाओ। अच्छा ठीक है बौआ जाओ जाओ। हाँ जाओ। माफ कर देली नी हमरा। देखी तो तोरा कैला नहीं माफ करब, तू कौन गलती कैलेगा? आय thank you. Thank you. जाओ। गाय पड़ी गए। नहीं गे my. त thank you कहै जाइ है। छी आंटी जाइ छी। ठीक है। हमको धन्यवाद से कहू। खूब खुशी खूब खुशी गे दैया गे कते नीक संस्कार सिखैने आई गए। एना एना केला करै छी, हाथ में कथी कुष्टी फूटे हौ। बघल ले गेल छले my हाथ में ते जरे ना गे त हमरा सब ओ छोरा एना एना करै हु गए। गए हम जान गेलु छोरा के। तू ना लाल छोरा ना लाल छोरा हम जाय घर। हमरा कुछ गड़बड़ लगे हो गे। लबरी छौरी जी का नहीं लब लब करी है। गे माय गे माय गे महलम लगैली य त फिट भ गेलै। ई भोगी डॉक्टर जे है कते नीक हमरा मलहम देलक। हाँ ओकरे लगिन से सामान लाइब कम ढौआ में फिट फाट काम करे है। हैं।